मधेश हमर हम मधेसी सुनू यो शासक परदेसी दुई धूर जमीन के खातिर मधेसिया फोड़ै छै दियादक कपार दुई धूर जमीन खातिर मधेसिया फोड़ै छै दियादक कपार आउ तोरी घर तऽ गीते गाबै मने छियै खेत गेल छै हमरा पते नहि छै खेतमे तऽ देख रहल छै एकदम पानि लागल छै आ खेत हमर तऽ ओतहिसँ छै ने हमर विचार जे करने छियै कि पूरा प्लॉटे जब भए जेतै हमर तऽ हम तऽ पूरा एकदम मालामाल भए जेतै ने से नहि तऽ ई खेत हड़पैके लागी हमरा किछु करऽ पड़तै आइडिया हँ फल्लाँ हमर पड़ोसिया सब नहि आयल छकै सारके इएह मौका छियै तुरते ई खेतके आड़ि बान्हि कऽ अपन खेत बना लेबै जे हेतै से देखल जेतै सौंसे गाममे तऽ हमरे राज चलै छै ने जाइ छियै कोइ तऽ नहि ने आबै छै आइ तऽ बानर भए गेलै काका हौ कहलियै चलऽ एक बेर खेत तेत देख लेतियै केना छै खेत आरो साँचे देखब तऽ अपनो खेत कते ओहिमे दिन देखै नहि छियै ओ गेलियै एकटा पानि हौ कहलियै एक बेर खेत दिसन गेलियै केना इंटरनेशनल काका सुनै छियै खेत तेत बड़ छाटै छै हौ साँचेमे हँ। आइ तो ई वाला अपन सब खेत छेबे केलै छाटि देलकै आब किया नहि गेलियै कते दिन से हमहूँ नहि गेलियै खेत दिसन वएह तऽ कहै छै चलऽ एक बेर देखै लए जेबै चलऽ ओकरो संग कए लेबै ककरा ओ कथी नाम रे ओ काका के हौ ए ए ओ छोड़ा सब के के हँ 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 ओहो सब संग कए लेबै चलऽ काका हौ राम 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 केना छै हौ काका की सब खबर? कोना री बाउ की कहब कते दिन से ओना बाहर चलि गेल रहियै खेत तेत नहि गेलियै कते दिन से कहै छै खेत तेत मे ई सुतरबा काका अपन नहि छ कहै छै कोनो से कोनो आरि काटि लै छै हौ सुतारू काका ने इंटरनेशनल सुतारू काका और उएह भेलै बाप के ओतै गेलै ने सुनै छियै खेत तेत काटि लै छै आरि तारि बढ़बै छै कनि चलऽ खेत दिसन घुरि फिर के एबै चलऽ ई तऽ चलऽ ठीके कहली बहुत नीक से मतलब आइ काल्हि महा पैंच बेत पैंच चलि रहल छै खेत आर मे ठीके कहली अरे बाउ ले कोदारि रे कोदारि दे कोदारि दे दुइटा। एकेटा छौ एकेटा ले चल हाँ, ले ले अरे वाह आब तऽ खेत हमरा भए गेलै ने के की कर लेतै इंटरनेशनल छुतरी कका छै हमर तऽ नाम पूरा जय जयकार हेतै यार कते तोहर रोडो साइडमे जमीन भए गेल ने अरे वाह आब तऽ हम पूरा खुश छी आ खेलै छलियै रोपै छलियै आ मने मन विचारै छलियै जेबै बाबा धाम बोलबै रामे राम रामे राम गो भाई काट काट पहिले आइ जे हेतै देखल जेतै आ पंचायती हेतै पंचायती हमर खेत छियै ने के की करि सकै देखै छियै के आबै छै आ हमहूँ ओकरा एक नजर देख के छै आइ तऽ झगड़े हेतै झगड़े हेतै देखबै राम ओ काका देखै छ कते नीक धान लगेने छै कोन धान छियै काका से मुटरा हाँ? गुजरात मुटे मुटरा मुटरा केकरे कहै छै तऽ कांसी धान के लगेने छै कोइ ना कांसी धान एबरी लगेलकै या ए, सुनै छै ई छोड़ा लगेने रे ओइ ओइ रे छोड़ा रे तू कांसी धान लगेने रही। अपन नहि भेलै अखनी अपन बगल खेत खेत फसले रहि गेलै अभी देखै छौ ने खेत दिसन कोइ छै नहि लागै छै चहल पहल। ना और काका जा खेत छियै पहल खोप कर रहल छै खेत में पारे पारे थाकि गेल बैठल छी काका हौ चलऽ तऽ खेत छियै हौ चलऽ तऽ अरे काका की भेलै भागै छै कथी लए पहिले समझेबै तब ने की भेलौ की भेलौ बियाह भेल काटलौ ए हमर खेत छियै तोहर खेत चाहिए नहि तऽ ककर छी आ लोक चश्मा लागल छै आँखिमे हौ बैगन के ओहिने लागै मर तोर एना बात के कर छी रे हमर खेत छियै कहिया किनने रहे खेत हौ तू हैं कहिया किनने रह पोरके 2 साल के बादे किनने रहियै 2 साल के बादे किनने रह आइ फाटल चल रहल नहि की करब अपन अपन खेत में आरि नहि छाटबै तू छाटि देबही अपन खेत बनाके ई अपन खेत छै कि हमारा खेत छै ए, तोहर तोहर खेत में रजिस्ट्री करायल छौ तऽ रजिस्ट्री? केहन गप बोलै छै? आयल छै तऽ हुनकर काका ई अपना हे तऽ हमर खेत छै, ई नहि देखै छी तब ने पारलियै रे। हे, एना धमकी देल मिलै छै लोगक खेतमे? हे, धमकी दै छी तू हमरा? हे, चिन्है छी तू? इंटरनेशनल छुतौरी काका छी हम। इंटरनेशनल? सौंसे दुनिया में हमर राज चलै छै। पूरी इंटरनेशनल तोरे भए गेलै या? नहि तऽ ककर भेलै? तोर छौ? खेतो इंटरनेशनले भए गेलै। हँ तऽ कथी तोरा की ओहिसँ की मतलब आब छै? हमर खेत छै, हम अपन खेतमे कोदारि पारबै आओर जोतबै, ओहिसँ तोरा कोन मतलब छै? अपना खेत में जोतबह कि लोगो खेत के काटबह? ए, हमर खेत में, ए, हम अपन खेत में कोदारि पारबै। कोना खेत करे छौ? हैं? कोदारि थोड़े तू कहै छियौ, जबरदस्ती तोरा आरके करै छै? जबरदस्ती मार करे छियै? बोलाबा अपन गैंग सबके। ए, बोलबा कोन इंटरनेशनल? की भए गेलै? ए, इंटरनेशनल कहै छी तू? चिन्है छी? ए, चिन्है छियै, छुतारू। हैं? छुतारू काका छौ। ए, ओहिना पीछे छुतारू काका। गप्पा ककरो खेत कोइ नहि काटिया गो, अपने खेत में जहिया कोदारि पारल, नहि तऽ हमरे जकाँ हाल हेतौ कुत्ता जकाँ गो। गो, दोसर के आरि नहि काटिया दिनसँ, नहि तऽ तोरो के एहने हाल हेतौ, बुझली? हमहूँ जाइ छियै यार। नमस्कार, हमर नाम इंटरनेशनल छुतहरू काका भेल। देखलियै अखुनका घटना सब अहाँ अपने सब देखने हेबै नेटके माध्यमसँ। और ककरो भी खेत नहि आरि और काटना चाही। काटबै जँ तऽ हमरे जकाँ दशा हैत। ताहि लए कऽ जतबी सम्पत्ति यऽ, जतबी खेत यऽ, ओतबीमे संतोष करू। लोभ लालच करबै तऽ हमरे जकाँ मारि खेबै आ लाठियो खेलियै, देखलियै ने कते। और अंत में हमार YouTube channel Maithili Sargam, Maithili Sargam comedy का लाइक, सब्सक्राइब और बेल घंटी का वो दबा। रुकू रुकू रुकू, आ घंटी के निशान सेहो दबा भाई सब यौ।